सुनलिए झगड़ लगौनी दुनू बहिन आब कहानी कलुआही में अबे है। खजौली में तो कते के माथा कपार फुटले, कते के चप्पल तो कते के मोबाइल, क्या जेल में गेल। आ उ बेचारा बाजा वाला 20 लाख रुपया मांगे है, तने कमिटी दे है आने कोई दे है, कहे वो कहे हमर नहीं दो, कहे हमर नहीं दो। आब कहानी सुनलिए ई दुनू झगड़ लगौनी कलुआही में अबे है। हम पूछलिए चिंटुआ के, रे फेन जेबी कलुआही में कहानी फेन अबे हो? तो कहल हाँ जेबे की। तो हम कहले आ बाप जे कुटल के ओहि दिन से बिसरि गेली? ओ कहे हम जाय ला कोनो मारल काय कि ओहि दिन जे है ने भीड़ भूड़ भेलै ने, तऽ जे हमर चप्पल भीड़ में छूटि गेलै ओहि में, आ लब के चप्पल छलै तै ला जे से हमर पापा कहे कि जे से सबके देखलकै जे चप्पल फेंक दे, मोबाइल सबमे वीडियो सबमे नहि देखलकै, तऽ हमरा कहे तू जे से जोश जोश में अपन चप्पल फेंकने हेबे तै ला मारलकै। आब जे जेबै तऽ पहिले सोचि लेने छी चप्पल लैये के नहि जेबै, लैयो के पुरना घुरना लऽ के जेबै। आ हम तऽ सोचने छी बेर जेबै तऽ एगो झोरा ओरिया के लेने जेबै, एनाहिए जे सब चप्पल फेंकतै तऽ सबके जाय देबै, आ पछाड़ी में अहू बेर के साथी झोरा में सब चप्पल भरि के नेने एबै।